नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। अयोग्य आ स्वैच्छिक अवकाश रुचौने लड़ाकू सबके अलग जमघट बजाओल जायत। संविधान सभा के म्याद थपऽ के कानूनी बाट बंद। संविधान सभा में राज्य पुनर्संरचना आयोगक प्रतिवेदन ऊपर आइ तेसर दिन सेहो विमर्श चलल। समय में संविधान निर्माण कर दबाव देबऽ जेसिस द्वारा 4 दल के ज्ञापन पत्र। मोबाइल पानी से हैत चार्ज आ फिल्म एजेंट विनोद दर्शक सबके मन जीत असफल। एकीकृत नेकपा माओवादीक संस्थापन पक्ष अयोग्य आ स्वैच्छिक अवकाश रुचौने लड़ाकू सबके अलग जमघट बजाओला अछि। पार्टी कार्यालय पेरिस डाँडा कोटेश्वर में आइ भोर बैसल माओवादी संस्थापन केन्द्रीय समिति के बैसार में अयोग्य ठहरल आ स्वैच्छिक अवकाश रुचौने लड़ाकू सबके जमघट क ओकरा सबके संगठित करऽ के निर्णय भेल माओवादी के नेता वर्षमान पुन अनंत जानकारी देने छथि। हुनक अनुसार बहिर्गमन में पड़ल आ स्वैच्छिक अवकाश रुचौने लड़ाकू सबके वैध समूह साथ में ल क आंदोलन करऽ के तैयारी क रहल वैशाख 11 गते अयोग्य आ स्वैच्छिक अवकाश रुचौने लड़ाकू सबके जमघट करऽ के निर्णय कयल गेल अछि। तहिना आजुक बैसार सँ शांति आ संविधानक विषय में वरिष्ठ उपाध्यक्ष मोहन वैद्य समूह संग कोनो भी किसिमक समझौता नहि करऽ के निर्णय समेत भेल अछि। संस्थापन समूह चैत 24 गते जन आंदोलन दिवस मनाबऽ के, 22 अप्रैल में पार्टी स्थापना दिवस मनाबऽ के, मे 1 में मजदूर दिवस मनाबऽ के निर्णय समेत केने अछि। जेठ 14 भीतर शांति आ संविधान पूरा कर अभियान शुरू करऽ के निर्णय समेत आजुक बैसार सँ कयल गेल प्रवक्ता दीनानाथ शर्मा जानकारी देने छथि। बैसार में अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड वैध समूह संघ के छलफल के प्रयास तथा आगामी रणनीति के बारे में जानकारी करौने प्रवक्ता शर्मा बतौने छलथि। सर्वोच्च अदालत आगामी जेठ 14 के बाद संविधान सभा के समय थप कर नहीं पाउत कहैत केने निर्णय पूर्णावलोकन के लेल सरकार दर्ता केने निवेदन दर्पित कर के प्रशासन के फैसला आइ सदर कयल गेल अछि। सर्वोच्च गत मंसिर 9 में जेठ 14 धरि संविधान जारी होबऽ नहि सकला बाद संविधान सभा स्वतः भंग हैत फैसला केने छल। सर्वोच्चक फैसला आदेश पूर्णावलोकन के मांग सहित प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई आ सभामुख सुभाष नेमांग अलग अलग देने निवेदन सर्वोच्चक सह रजिस्ट्रार नहकुल सुवेदी गत पुस 12 में दरपीट केने छल। दरपीट विरूद्ध प्रधानमंत्री आ सभामुख दोसर बेर निवेदन देला बादो न्यायाधीश कमल नारायण दास के इजलास सँ आइ सुवेदी केने दरपीट सदर कयल गेल अछि। दरपीट सदर भेला बाद संविधान सभा के म्याद थपऽ के कानूनी बाट बंद भेल अछि। राज्य पुनर्संरचना उच्च स्तरीय सुझाव आयोग के प्रतिवेदन ऊपर संविधान सभा में आइ सेहो विमर्श भेल छल। विभिन्न दलक सभासद सब आयोग के प्रतिवेदन ऊपर अपन अपन धारणा राखऽ के क्रम जारी रहल छल। सभासद सब आयोग के प्रतिवेदन फरक फरक टिप्पणी केने अछि। आजुक बैसार में एकीकृत नेकपा माओवादी के अग्नि प्रसाद सापकोटा पहिचान आ सामर्थ्य के आधार पर राज्य पुनर्संरचना कयल गेल तऽ उपयुक्त हैत तर्क केने छलथि। नेपाली कांग्रेसक प्रदीप गिरी देश के वास्तविकता सँ पार्टी के अडान के प्राथमिकता दऽ कऽ आयोग प्रतिवेदन देने बतबैत देश में शांति कायम करक लेल स्थानीय तह के विशेष अधिकार देबऽ पड़त बतौने छलथि। नेकपा एमाले के रघुवीर महासेठ आयोग के प्रतिवेदन नीक देखल गेल बादो संकुचित सोच सँ ऊपर उठि कऽ आबऽ नहि सकल कहैत आयोग सब प्रांत के जातीय आधार पर नाम देबऽ खोजने आ ओ बेठीक रहल बतौने छलथि। मधेसी जनअधिकार फोरम लोकतांत्रिक के भूपेन्द्र चौधरी आयोग राजनीतिक भागबंदा के आधार पर गठन भेलाक कारण स्वतंत्र रूप में प्रतिवेदन आबऽ नहि सकल उल्लेख करैत आयोग के प्रतिवेदन समस्या के समाधान करऽ नहि सकल बतौने छलथि। गुल्मी जिला में रिढी तमघा सड़क खण्ड अन्तर्गत सड़क मिच क बनौने घर सब तोड़ल जायत। सड़क डिवीजन कार्यालय सूचना जारी क तानसेन तमघा सहायक राजमार्ग अन्तर्गत पड़यवला सड़क में अतिक्रमण क बनाओल गेल घर सब तोड़ऽ के प्रक्रिया शुरू भेल अछि। अतिक्रमण क बनाओल गेल संरचना सब तत्काल हटाबऽ सार्वजनिक सूचना मार्फत जानकारी कराओल गेला बादो 1 महीना भीतर नहि हटाओल गेल तऽ तोड़ा बाध्य हैब सड़क डिवीजन कार्यालय नंबर 3 पाल्पा के निमित्त प्रमुख गौतम श्रेष्ठ जानकारी देने छथि। तमघास तानसेन सहायक राजमार्ग पड़यवला सड़क के बीच सँ दायाँ बायाँ 15-15 मीटर धरि के संरचना निर्माण करऽ नहि पाबऽ के नियम भेल मुदा सड़क निर्माण करऽ समय कोनो निर्णय भेल तऽ निर्णय अनुसार के दूरी के संरचना तोड़ल जायत श्रेष्ठ बतौने छलथि। पाल्पाक बरतुंग सँ गुल्मी के तामघा धरि तानसेत बतासे ढुंगा खानी भैरवस्थान हरथोक मालमूल अरगणी रिडी ब्लॉक स्टार श्रृंगला तुमघा वीरबांस गांडाकोट दुबी चौर लगायतक स्थान में 15 मीटर दायाँ बायाँ जमीन अतिक्रमण क कऽ घर झोपड़ी बनाओल गेल अछि। समय में संविधान निर्माण कर दल सबके दबाव देबक के लेल कोहलपुर आ नेपालगंज जेसीज 4 दल के ज्ञापन पत्र बुझौने अछि। कोहलपुर चौराहा से आइ भोर 10 बजे मोटरसाइकिल रैली सहित प्रमुख 4 दल के ज्ञापन पत्र बुझाओल गेल कोहलपुर जेसीज के मीडिया कोऑर्डिनेटर अमृता केसी जानकारी देने छथि। वएह क्रम में दल सब समय में संविधान जारी कर अपने सब लायक पड़ल बतौने छलथि। चैती छैठ अन्तर्गत आइ खरना मनाओल गेल अछि। आइ गुड़ आ चाउर के खीर बना कऽ खरना मनाओल गेल अछि। छैठ अन्तर्गत काल्हि सूर्य के सौंझका अर्घ आ परसू भोरका अर्घ दऽ कऽ पाबनि के समापन कयल जायत। छैठ पाबनि के लऽ कऽ जनकपुरक गंगा सागर, अरगजा सागर लगायतक धुनसाक विभिन्न पोखरि के नवकनिया जकाँ सजाओल गेल अछि। छैठ पूजा के अवसर पर चैती छैठ पूजा समिति जानकी चौक छैठ पूजा में सहभागी होब सम्पूर्ण गोटे के आग्रह केने अछि। समिति पूजा में फटक्का, बम लगायतक विस्फोटक पदार्थ के प्रयोग नहि कर आग्रह केने अछि। छैठ पावन के मध्यनजर क समिति शांति सुरक्षा कायम क देब स्थानीय प्रहरी प्रशासन सब संग मांग केने अछि। आइ भिनसर पूर्वी नेपाल में भूकंप के धक्का महसूस कयल गेल अछि। भिनसर 5:30 बजे दिस भूकंप के झटका महसूस कयल गेल अछि। पूर्वांचल के मोरंग आ सुनसरी आसपास में भूकंप के महसूस कयल गेल बादो केंद्र बिंदु भारत के बिहार राज्य रहल बताओल गेल अछि। 5 रेक्टर स्केल के भूकंप 12 सेकेंड धरि महसूस कयल गेल भारतीय संचार माध्यम सब जनौलक अछि। भारत के पश्चिम बंगाल, बिहार सहित पूर्वी राज्य सभा सब में सेहो भूकंप के महसूस कयल गेल बताओल गेल अछि। भूकंप सँ भेल क्षति के पूर्ण विवरण बाकी आब एखनो बाकी रहल अछि। एहि बीच आइ भिनसर आयल भूकंप सँ ताप्लेजुङ के 3 घर में क्षति भेल अछि। खेवाङ 4 निवासी गायत्री पौडेल, ओदराज दहाल आ बथल देवी भट्टराई के घर के भित्ता टूटल अछि। स्थानीय समी आचार्य जानकारी देने अछि। नेकपा एमाले के सचिव युवराज गेवाली एकीकृत नेकपा माओवादी नेपाली सेना में अपन पार्टी के प्रभाव कायम करबाक षड्यंत्र में लागल आरोप लगौने छथि। ओ माओवादी सेना समाजन के क्रम में महानिर्देशनालय के दोसर दर्जा मंगबाक अर्थ सेना में अपन प्रभाव कायम करबाक चाल रहल दावी केने अछि। आइ दाङ के तुलसीपुर में आइ साक्षात्कार कार्यक्रम में सचिव गेवाली सेना समाजन में माओवादी भीतर पैघ अन्यलता रहल कहैत पार्टी में काज केने आधार पर सेना होब नहि सकत बतौने छलथि। ओ सेना के पूर्ण रूप में व्यावसायिक आ लोकतांत्रिकरण करबा में अपने तैयार रहल कहैत सेना में कोनो भी हालत में राजनीतिकरण कर नहि देब स्पष्ट कयने छलथि। गेवाली एकीकृत नेकपा माओवादी में उग्र वामपंथी चिंतन, एकदलीय तानाशाही सोच आ हथियार प्रति के मोह कायम रह धरि देश निकास नहि पाउ दावा समेत कयने छलथि। संविधान निर्माण में आपके जटिल विषय राज्य पुनर्संरचना मात्र रहल कहैत ओहि विषय में दल सबके गंभीर रूप में विमर्श आगू बढ़ाबऽ पड़तै हुनक कहब छलनि। राज्य पुनर्संरचनाक संबंध में दल सब बीच एक पक्ष सामर्थ्य के पहिल बनाबऽ के आ दोसर पक्ष पहिचान के पहिल प्राथमिकता देबाक विषय में मात्र असहमति रहल कहैत ओहि के विचार विमर्श के माध्यम से समाधान कयल जा सकैत अछि बतौने छलथि। माओवादी सभासद प्रेम बहादुर पुलामी के जगह पर दोसर गोटे एसएलसी परीक्षा दऽ रहल नक्कली परीक्षार्थी साइते लामा के आइ पुलिस गिरफ्तार केलक अछि। रथहट के जुटपेला परीक्षा केंद्र में आइ जांच दऽ रहल लामा के पुलिस गिरफ्तार केलक अछि। जनज्योति माध्यमिक विद्यालय के परीक्षार्थी के रूप में पुलामी के प्रवेश पत्र रहला बादो साइते लामा जांच दऽ रहल सूचना पौला बाद पुलिस ओकरा गिरफ्तार केलक छल, जकर सिमल नंबर 0 35 50 46 टी रहल अछि। एखन लामा संगे पूछताछ कयल जा रहल बताओल गेल अछि। मकवानपुर क्षेत्र नंबर 2 प्रत्यक्ष निर्वाचित पुलामी प्रचंड पक्ष के सभासद रहल अछि। की अहाँ कतौ जा रहल छी आ अचानक अहाँ के मोबाइल के बैटरी चार्ज समाप्त भऽ गेल अछि? अहाँ के साथ में बैटरी चार्ज करऽ लए बिजली के व्यवस्था नहि अछि तऽ अवश्य चिंतित हैब, मुदा आब अहाँ के मोबाइल चार्ज करऽ लए बिजली के आवश्यकता नहि पड़त, कियाक तऽ आब अहाँ के मोबाइल पानी सँ चार्ज हैत। एकटा जापानी कंपनी थर्मो इलेक्ट्रॉनिक कुकपट के सहायता सँ पानि के बाप सँ मोबाइल चार्ज करऽ के प्रविधि के जल्दी बाजार में लाबऽ वाला अछि। उक्त प्रविधि द्वारा पानि सँ निकलल बाप ऊर्जा के बिजली में बदलत आ उक्त बिजली यूएसबी पोर्ट मार्फत अहाँ के मोबाइल लगायत दोसर डिजिटल डिवाइस के चार्ज करब पर्याप्त हैत। एहन डिवाइस सँ एकटा मोबाइल फोन चार्ज करब 3 से 5 घंटा लागत। सैफ अली खान आ करीना कपूर के एखन धरि के सबसँ महत्वाकांक्षी फिल्म एजेंट विनोद दर्शक सबके मन जीत असफल भेल अछि। रिलीज के पहिल हप्ता संतोषजनक प्रदर्शन समेत कर नहि सकल एजेंट विनोदक बारे में विश्लेषक सब निराशजनक टिप्पणी कर रहल अछि त बॉक्स ऑफिस पर एजेंट विनोद फ्लॉप होबय के संभावना बढ़ल अछि। थ्रिलर तथा कामुकता के सम्मिश्रण से भरल फिल्म एजेंट विनोद 1 अरब भारतीय रुपैया कमाए के आशा केने सैफ अली खान फिल्म आधा जते सेहो कमाए नहि सकल अछि। रिलीज भेलाक 3 दिन बाद समेत एजेंट विनोद 20 करोड़ मात्र कमाए सफल भेल अछि। शुक्र दिन रिलीज भेल एजेंट विनोद लंबा आ कंफ्यूजिंग रहल विश्लेषक सभक कहब रहल अछि। वएह कारण बॉक्स ऑफिस पर एजेंट विनोद के कलेक्शन खराब रहल बताओल गेल अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 30 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंतिम एक बेर फेर सँ। अयोग्य आ स्वैच्छिक अवकाश रुचने लड़ाकू सबके अलग जमघट बजाउल जायत। संविधान सभा के म्याद थप के कानूनी बात बंद। संविधान सभा में राज्य पुनर्संरचना आयोग के प्रतिवेदन पर आइ तेसर दिन सेहो विमर्श भेल। समय में संविधान निर्माण कर दबाव देब द्वारा 4 दल के ज्ञापन पत्र। मोबाइल पानी से हैत चार्ज आ फिल्म एजेंट विनोद दर्शक सबके मन जीत असफल। एहि संग आजुक जानकी समाचार एतय सम्पन्न होइत अछि। समाचारक दोसर बुलेटिन के संग प्रसिद्ध रहबेटा करब। ताधरि के लिए सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू? पल पल के खबर घर बैसल सुनू जानकी सबके अछि मन माटी अपन बात ऐसा सुनू जानकी सबके अछि मन माटी अपन बात ऐसा सुनू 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 मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।